देखक तऽ ब्याज पर रुपैआ लऽ लऽ लै है कान आ घरमे जाके निचैन से बैठ जाए। हम मांगे लए जाइ छी तऽ एहि महीनामे नहि देब तऽ अगिला महीनामे हम अहाँके दऽ देब, आ से नहि लोक दैत रहै है कान। आँय, कते गोराके हम कहलहुँ, हे भाय ब्याजो कम से कम देने चल, तब देलक 35,000, सबटा पूरल 35,000। जाइ छी एकरा तहिया के राखि दै। कनिया, कनिया ये। हाँ बाबूजी, बाबूजी हम एतऽ छियै। तऽ ओतऽ छियै कथी लए? नहि, नहि। चूल्ही ने के रहतै बैसल? दीदी छलखिन ना। दीदी छलै, दुनू दियादनी मिल के कम से कम खाना बना ले के चाही ने ये। आब बड़की दीदी जब छितै तऽ छोटकी की करतै ओतऽ? खाली सब छोड़ू, देखियौ ब्याज पर जे पैसा लगेने छलियै, हाँ हाँ ओ ब्याज उसलै लए हम गेल छलहुँ दूरे दूरे सबके। ओ पैसा उसैल के अनलहुँ हन, 35,000 रुपैआ है कन टोटल। एकरा राखू बढ़िया से संदूक में, संदूक नहीं है अपन, ओहि संदूक के ताला खोल के ओ ललका पोटरी जे रखने छियै, ललका पोटरी में पैसा, ओहि पोटरिये में बान्हि के राखब। ठीक छै। लाथिन ने बाबू, राखि देबनि। नहीं। लिअ ने तऽ कोइ। नहीं नहीं बाबूजी, दीदी के नहीं देथिन। किया? किया दीदी बड़ भुलक करे, कतौ भी कोई सामान रख के भूल जाए है। आइ दिने के बात छै, सर पर टमाटर धऽ देलकै गा, भूल गेलै टमाटर। आइ मतलब कौआ अयलै आ एगो टमाटर गाबि के लऽ के चलि गेलै। अरे तोरी के। हाँ, जब दीदी सही बात। टमाटर के ख्याल नहीं रख सके है तो पैसा केना रखते? सही ओहो बात। कतौ रख के भूल जेतै, मुँह से काटि देतै। सही बात कहलहुँ। अहें तहिया के हाँ राखू। बाबूजी, हम निमन से रख देबै। निमन से, निमन से, हल्ला फसाद नहीं कऽ के राखू। नहीं बाबूजी, हम एहन जगह रखबै ना कि दीदियों के नहीं पता चलतै। हाँ, जा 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 जाओ। हाय हाय, ठीक है तऽ कहै है अहाँके ठोर ठेकाना नहीं रहै है की? हाँ? हमरा नहि। कते महगा टमाटर है से पता है अहाँके? अहाँके तऽ नहीं खरीदे पड़े है, तब अहाँ कतौ राखि दै छियै। हाँ बाबूजी, आइ के कनिया जी बोले ना तऽ आब हमरा थर सिखबै छै। हम एते दिन कोनो हम घर चलेलियै रहै? धर जाओ। अरे उ कौआ के खाय वाला छलै, कनिकबा कौआ के बाबूजी। सीता के देते। बाबूजी। हाँ। सुनथिन ना, हम पूछलिए हन कि ई पैसा 3 जगह है तो 3 जगह रखी कि एके जगह रखिए? तीनू के इकट्ठा कऽ के आ तकर बाद बढ़िया से उ ललका पोटरी में बांधि दे के है काम। अच्छा, आब बुझलिए। तखन हमरा समझ में नहीं आबै छै तीनू पैसा के हम कतऽ रखिए, 3 बेर है ना रखल। हट! जाओ, अहाँ जते काम कहलिया ओते हमरा काम। की आबै छियनि? है कनिया। की? की बनबै छी? तरकारी बनबै छी आ भात बनबै छी। कनिया, छोटकियो कतऽ भागि गेलै? छोटकियो रहै छै तब ने बता दै तू अहाँके दुनू गोरा के। बोला नहि होइ छै, बोलै छी तब ने। छोटके, ये छोटकी कनिया। बाबूजी। इधर सुनू। की बात छै? अच्छा बैसू बैसू बैसू। देखियौ, अपना के बारे में सब गोरा जाने है कौन से वो पैसा वाला पार्टी है फलम्मा। बुझ गेलियै? सब नजर पर छियै, सबके नजर पर छियै। किया तऽ ककरो घाटी कुघाटी होय कोनो काम में तऽ सब पैसा ले हमरे लग आबै है कम। ताहि दुआरे ई बात सब बाइली ठना नहि बाजबै से घर में हम पाइ राखै छियै। ठीक बुझ है। गेलियै? हम तो बुझ गेलियै बाबूजी, लेकिन दीदी के समझा देथिन। हम किया कभी केकरो कि हमर बाबूजी घर में पैसा बांध के रखे लड़का कपड़ा में, हम किया है कभी कनिया, केकरो? सुनै छियै? हाँ सुनै छियै बाबूजी, कहथिन ने। अरे अहाँके ठेकाना नहि रहै है कोनो चीज के। अहाँ मौगी मेराइ छी, कतौ कुछ बाजि देबै, अब ढंग से के बात बाजि देबै। आँय? अरे घर में पैसा राखै छियै, लोक सब सुनतै, किया तऽ नजर पर चढ़ि जेबै जखन ते तखन ते हाँ डाका दीदी, मारि बाबूजी सकै। सही कहै छथिन। केकरो नहि कहबै कि बाबूजी लड़का कपड़ा में बांध कऽ संदूक में बंद कऽ के रखै छै पैसा। ओ खाली हम किया आवाज कम कऽ के। बाबूजी। हमरा कोन जरूरी छै? हाँ, आ क्या गोटन के हम कहने फिरै छी, हमरा अपना काज से फुर्सत नहि होय, हम उहे जाइ छी, हम मौगी सब हाँ। चुगला चुगली आ करै। से की अहाँके समझेलहुँ तऽ हम बाबूजी। खराब? अरे अपना सबके जे है पढ़ि लिख कऽ कोनो फायदा नहि भेलै, बेरोजगार नहीं तऽ बैठल रहै छी जहाँ तहाँ। सही कहै ना छह। कोनो काम मिले है, ना कोनो धंधा मिले है। करू तऽ की करू? कुछ समझ में नहीं आ रहल हन। बिना मतलब के बैठल बैठल जे टाइम लैप्स कऽ रहल यऽ आ टाइम गुदस कऽ रहल यऽ। केना दिन समय कटते रे? कोनो दिमागे नहि रहि रहलै हन। हमर एगो सलाह मानै छै? तऽ एकटा टिप्स दियौ। कौन है? देख कतौ कमेबी खटेबी हाँ 8 घंटा ड्यूटी करे पड़े है। ओ तऽ है क सही तकर बात। बाद 400 500 रुपया दे है देहाड़ी। हाँ हाँ चोरी के धंधा जे करबीही हाँ तऽ ओहिमे कतौ धरा जेबै तऽ माल जेबै। सही बात है। ताहिसँ बढ़िआँ होतै कोनो ठोके वाला काज कर। सही कहल। हाँ। शॉर्टकट काम है ना, तो एते माला माल बन जाब अपना सब। अपने आप ओ पैसा तोरा दऽ देतौ घर। हाँ हाँ हाँ। तऽ गाँवमे सबसे पैसा वाला आदमी के है? सबसे पैसा वाला, सबसे पैसा वाला, दिमाग लगाबे दे। हाँ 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 हाँ, याद आ गेलो, याद आ गेलो। के के हौ? चूना लाल कक्का नहीं हो? चूना लाल? हाँ हाँ, बड्ड पैसा वाला है। अरे, बहुत लगानी लगबै है। सरबा, लगानी जे लगबै है तऽ केना ओकरा जे है ठकल जेतै? ई बात हो, मगर सुन ना, अरे हमरो नाम है मनसुखा झुनझुन वाला। एनाहिते ने झुनझुनाबैत रहै छियै, समझली ना? की? सुन ना, हमरा पास एगो तरकीब हो, एगो आइडिया हो। आइडिया हौ? हाँ। कोन आइडिया? आइडिया ई हो कि एगो लड़का ना हमरा के ठकि ले रहो। कहलको कि कौन बनेगा करोड़पति से हम बात कर रहे हैं, आपका लॉटरी लगा है। हाँ, हाँ। आ ओकरा चक्कर में पड़ि गेलियो और हमरा ठकि लेलको 5,000 रुपया। 5,000 रुपया ठकि लेलको? हाँ। बुझही। ताहि दुआरे अब हमरा ध्यान पड़लो हन कि एनाहिते कोनो चक्कर लगबै छियो आ बुढ़वा के, चुनार कक्का के कहै छै ई बात आर देखी केना ठकै छियै। सरबा कहीं के रे, तऽ ओकर नंबर हौ तोरा पास जे फोन से बतिया के कहबी से? ए, अरे हमर काम है वएह। अरे, गाँव में केकर नंबर ने हम रखने छियै। से केना रे? अरे, रोज डेली तऽ इएह काम करै छियै यार। ई देख छी, डायरी रखते करै छियै, सबके नंबर है। अरे तीनों लाल सरबा। काका के हम नंबर रखने छियै। अरे, तू तऽ पूरा गांव घर के कुंडलिये रखने चाही पूरा पन्नी में। चिट्ठा रखने छियै रे, हाँ। आखिर ई चीज तऽ काम एलो आइ। हाँ हाँ एहन कर, चूनालाल के नंबर पर बात कर आ ओकरा सबटा बात हम कहै छियै। हाँ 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 रुकि जो। हम ई बात करबो। तू ही बात, तू ही करिहे, तू ही करिहे। फोन लगबे दे। चूनालाल, चूनालाल कक्का, चूनालाल कक्का, हैया हैया, हाँ हाँ, घंटी जा, घंटी जा, घंटी जा। ला ला, चल। ले ले ले, उठल कहू। हेलो। हेलो। हाँ, नमस्कार सर। हाँ, नमस्कार। के के बजै छियै? डायलॉग सही मारि रहली? हाँ। बिल्कुल सही, धेने रहो, धेने रहो। हाँ, नमस्कार सर। हाँ हाँ, कहलू के छियै? देखिए, आप जो है किसान है ना? हाँ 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 हम्म? हाँ हाँ, हम तऽ करै छियै 2 बीघा में खेती। तो इस बार आपका जो है खेत में फसल ठीक से नहीं हुआ क्या? अरे तोरी के, की बताओ सरकार, पानिए नहि होइ है से, एकदम पानि नहि होइ है, ताहि खातिर धान सब तऽ टटाइ है। देखिए, मैं दिल्ली से बोल रहा हूँ, केंद्र सरकार। दिल्ली से? जी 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 हाँ हाँ, कहू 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 कहू। देखिए, आपका जो है फसल क्षति हुआ है। हाँ। इसके चलते हम जो है आपको जो है क्षति मुआवजा देने के लिए जा रहे हैं। क्षति मुआवजा? हाँ। आहा, सरकार, कहू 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 कहू। 1,30,000 रुपया मैं आपको दूंगा। 1,30,000? हाँ हाँ, क्षति मुआवजा, जो आपका फसल क्षति हुआ है, उसके लिए आपको मैं क्षति मुआवजा दूंगा। अच्छा। जी। तऽ सर, हमरा कन कहिया देबै, कहिया देबै, कहिया आबै छी अहाँ हमरा गाँव? तो आप जो है अपना अकाउंट नंबर, आधार कार्ड नंबर और पैन कार्ड नंबर हमको भेजिएगा, तब ना उस पर पैसा हम भेजेंगे। आ बैंक के खाता नंबर। ओ। बैंक के खाता नंबर। अहाँ खाते पर भेजबै पैसा? हाँ हाँ अच्छा सर, अखन झाड़ा फिरै छी हम आ झाड़ा फिर के जाइ छी ना घर, हाँ हाँ तऽ हम भेज दै छी। हम अपना पुतोह सबके कहबै तऽ भेज देब। ठीक है, ठीक, यही नंबर को नोट कर लीजिएगा। इहे नंबर पर? हाँ। अच्छा अच्छा, ठीक आ है। घर जाके पट सही फोन कर दीजिएगा हमको। ठीक है, ठीक है सर, हम जाइ छी अखन के झाड़ा फिर के। ठीक है, रखिए, नमस्कार। ठीक है। वाह, फंस गेलो, फंस गेलो मुल्ला। नीक बात केला रे, कते बढ़िया बात केला। आब ओ घर जेतै, पुतोह से बतियेतै। आ जखने जे है बातचीत होते पाई दिए वाला, तो पहले कहबै हमको पाई भेजो, हाँ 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 तब तुम्हारा पैसा यहाँ से भेजेंगे। बिल्कुल ठीक। अरे आ उ चट सही भेज देते पैसा। अब आ अपना सब घप कऽ देबै। गप कर दे, माला माल हो जाए अपना सब। बहुत एहिमे बढ़िया पुलिसो के तरकीब। डर नहीं रहै है। हाँ, बहुत बढ़िया तरकीब निकाला, बहुत बढ़िया तरकीब। आब खाली फोन के इंतजारी है जे कखनी चुअन लाल ओतऽ से फोन करतै। हाँ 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 दोस्त। एनाहिते एनाहिते ना सब गोरा के ठके के, बहुते गोरा के। आइ एहि गाँव में ठकबै, काल्हि ओहि गाँव में ठकबै, परसू ओहि गाँव में ठकबै, आ ई ठके ठुकी वाला काज कऽ कऽ दुनू दोस्त जे है गुजर काटब। हाँ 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 देखो है, है किस्मत, देखहक देखहक, आय खेती केने छलू तै के मुआवजा दिया हन। कल के फसल आपको बर्बाद हो गया है, इसीलिए आपको 1,30,000 रुपया सरकार के तरफ से आ रहा है। कल के अकाउंट नंबर भेजे जा, हम अपना पुतोह के जाइ छी कहबै जल्दी से अकाउंट नंबर जल्दी भेज दियो। बाप रे बाप। हे कनिया, कनिया ये ने कनिया कहाँ छी? हैया छियै। हाँ, जल्दी सुनू। की भेलै बाबूजी? जल्दी आओ, जल्दी आओ। की भेलै? बाप रे बा, आइ तऽ लॉटरी लगल हन, लॉटरी लगल हन। हाँ। कथी के लॉटरी लगलै? कथी के लॉटरी लगलै बाबूजी? ये सुनू ने ये। कथी? अहाँ सुनै छियै कहीं? अहाँके पता है की? किस्मत आज देखियो कते बड़का टांग उठेलखिन हन। कते बड़का? किस्मत, हाँ, ये हमरा फोन आयल छलै दिल्ली से। दिल्ली से? हाँ। कथी ला फोन केलखिन? कहलकै से आप फसल किए हैं, धान आपको क्षति हो गया है। हाँ बाबूजी, धान तो पूरा क्षति भऽ गेलै। से आपको मुआवजा दे रहा है सरकार ने 1,30,000। सरकार मुआवजा दऽ रहल है? हाँ। अच्छा। हाँ, ये करिया ये तै के फोन छलनि? उहा के फोन आयल छलै, कहलकै कि जल्दी सन आधार कार्ड, अकाउंट नंबर आ पैन कार्ड कहलकै जल्दी सन भेजिए। बाबू, लेकिन देतै के है पैसा? भेजबै तब ना। तो कथी से भेजिए? एना करू, एहिमे नंबर अखन ते फोन आयल छलै तो अखन। एहि मोबाइल से थोड़ी ना भेजते, हमर मोबाइल से भेजते, रुको। अरे अहाँ अपने मोबाइल लिअ ना, जल्दी आओ जल्दी। सुनथिन ना बाबू, छोटकिए के कहथिन ना, हुनकरा मोबाइल में छै ने हुनकर आधार कार्ड, पैन कार्ड सब चीज। हाँ हाँ दे सब देथिन। कुछ हमरा मोबाइल में है। हलिया, एहिमे से अखन ते फोन आयल नंबर। छलै। हाँ, नंबर लऽ लिअ, भेज दियौ। कनिया। हाँ बाबू। देखै छियै आँय, अरे भगवान जब दै छथिन तऽ छप्पर फाड़ि के दै छथिन। ठीके कहलखिन। आँय ये, ठीके कहलखिन। कम बड़का बात भेलै? बाबूजी, भेज देलियै। भेज देलियै? हाँ, हिनकर आधार कार्ड के फोटो, ला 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 ला, फोन पैन कऽ कार्ड दै के छी। फोटो, अकाउंट नंबर पूरा भेज देलियै ना? हाँ। ला फोन कऽ दै छी। कऽ देथिन, कऽ देथिन। हेलो। हाँ हाँ सर, सर कहलू कि हम भेज देलू, पूरा अकाउंट नंबर भेज देलू, आधार कार्ड भेज देलू आ पैन कार्ड भेज देलू। हाँ हाँ सर, हाँ भेज देलू। अच्छा ठीक है, ठीक है, अभी एक मिनट रुकिए, हम कंप्यूटर पर जांच कर रहे हैं। चेक कर लियो सर, चेक कर लियो, चेक कर लियो आ तुरंते हमरा भेजू पैसा। रुकिए, रुकिए, रुकिए। तुरंते भेजू। रुकिए, देख रहे हैं। कते? जाइए बैंक पर, जाइए बैंक पर। देखिए ये देखिए, हम जो है कंप्यूटर में दर्ज कर दिए हैं आपका फॉर्म। हाँ हाँ लेकिन जो है आपका रजिस्ट्रेशन जो है फेल है। रजिस्ट्रेशन फेल है? हाँ। तो सर रजिस्ट्रेशन का पास कर दियो ना अहाँ। अरे तो ऐसे थोड़े हो जाएगा। तब? इसमें जो है आपको कम से कम जो है 30-40 हजार रुपया आपको वहाँ से भेजना पड़ेगा। केते केते? 30,000 कम से कम। 30,000? 30,000 अतबे देता है? 30,000। है है सर, सुनू ना। 30,000 भेजिएगा तब यहाँ से हम जो 1,30,000 रुपया ट्रांसफर करेंगे। ए हे हे, कहलू की सर, 1,30,000 जे देबै ओहिमे से 30,000 काटि लिअ। आ एक आ लाख 1 लाख रुपया हमरा भेज दिअ ना। बड नीक बाबूजी, बड नीक। ऐसे थोड़े होता है। ये हमको आगे पहले टेबल पर देंगे, पदाधिकारी सब जो है बात करेगा, उसके बाद कागज तो आगे बढ़ाएगा, तब जाके वो पास होता है। तो पहला पहला ही आपको पैसा देना पड़ेगा 30,000। हे तो सर, हे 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 हे, सुनिए ना सर। हाँ, बोलिए। कहलू की से 30,000 रुपया देबै तऽ तुरंत हमरा दऽ देबै पैसा? क्या? 30,000 अहाँके जे भेज देब तऽ अहाँ तुरंते पैसा हमरा अकाउंट पर लगा देबै ना, 1,30,000? क्या भेज देंगे तुरंत के? उधर से इधर आएगा, हम इधर से उधर भेज देंगे। अच्छा सर, ए ए ए हम फोन करब फेर, हम पैसा भेज के हम भेजै छी अखन के। बाबूजी पैसा केना भेजथिन? ठीक ठीक ठीक। इंतजार कर रहे हैं आपका। ठीक छै, ठीक छै सर, राख। ठीक है, रखिए। कथी कन्या कहलकै? गे कन्या। की बाबू? कहलू की की? अहाँके जे जे देने छलहुँ 35,000 रुपया राखै लए, 35,000, हाँ। ओहिमे से 5,000 रुपया राखि देबै उएह ठाम। हाँ। आ 30,000 रुपया नेने आउ, नेने आउ। 30,000 लाग दिया? हाँ। आनि दियौ ने। अरे 30,000 जेतै तऽ की भऽ तब गेलै? ने एतै 1 लाख। 1,30,000 तऽ चलिए एतै फेर। ठीक छै बाबूजी, हम लऽ कऽ आबै छी। कोनो हमरा बाप घर से एतै? बाबू आँय, सुनथिन ने। तऽ सरकार दऽ रहल फ्री मे। बाबू। हाँ। सुनथिन ने। जी। कहलियै हमरा एखन छोटकी नहि छै, पैसा एतै ने तऽ हमरा एगो हार कीन देथिन ने। बाबूजी। हाँ हाँ हाँ। लेथिन 30,000, 5,000 हम राखि लेलियै। तऽ हमरा कथी लए दै छी? तऽ? इधर। की? मंटुआ दोकान पर चलि जाओ। हाँ। जतऽ पैसा छोड़बै छी आ अकाउंट भेजै है नंबर। कन। अरे इएह में से ओकरा फोन कऽ लेबै ओएह नंबर पर। एहिमे नम, हाँ, हम नंबर लऽ लै छी अपना मोबाइल में। लेलियै से। नंबर तऽ लेने छलियै। हाँ हाँ हाँ, फोन कऽ लेबै। हाँ। ठीक है, जाओ। जाओ जल्दी जाओ। जाओ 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 भेज जाओ। देतै? हाँ हाँ। जल्दी ओकरा फोन कऽ लगा के पूछ लेबै कई पर हम भेजू। सुनू ने, ठीक जल्दी छै। लगा कऽ आ जल्दी जाओ। हाँ ठीक छै दीदी, तब खाना बना लेथिन कि हम आबै छी तुरंत। हाँ, जाओ। आ फोन कऽ देबै, पैसा भेज देबै हाँ सब। बाबूजी। हाँ। जाओ जाओ, ओरिया के जाओ जाओ। हाँ बाबूजी, जाइ छी हम। जाओ। बाबूजी। कनिया। ओ बाबूजी। कनिया। बाबूजी। 1,30,000 रुपया आवे वाला है। हाँ बाबूजी। बाप रे बाप, अब तो हम खूब एकदम तीनों पाल वाला धोती खरीदबै, कुर्ता खरीदबै पहिले, आ तकर बाद देखबै छम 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 कऽ के चलबै। बाबूजी, बाबूजी। आय। हमरा एगो हार खरीद देथिन आ एगो झुनझुना वाला पायल, ताकि हम मटक मटक चलबे एकदम सही। फट बात करै है का, पायल खरीदिया, हार खरीदिया, झुमका खरीदिया, बात करै है का। चुपचाप रहल करू अहाँ सब, ककरो ने कुछ खरीदबै। पहिले हम अपन शौक पूरा करब, तकर बाद ककरो कुछ हेतै। किया तऽ ओ हमरा बाप घर के नहि है पैसा, ताहि दुआरे। बाबूजी, हम हिनकर 2 टाइम के चाय देबनि बना कऽ। छोटकी के देखै छथिन ने, ओकर माय बाप कते सामान देने छै, हमरा किछु नहि ने छै। हट हट, अखन पायल हायल ना पहिलिए से छहर माहर केने अखन पहिलिए से। बाबूजी, अच्छा हार नहीं किन देथिन ने, नहीं किन देथिन, एगो साड़ी किन खा देथिन। जेतै हास, चुपचाप रहू न। हाँ, कोई अगल बगल के सुन लेतै। आजकल टाटो सबके कान फरक भऽ गेलै हन ना। कोई नहीं सुनै छै बाबूजी। कोई ठिकाना है कन। आ जाओ, खाना बनाओ, जल्दी बनाओ। बाबूजी पहले कह देथिन ना, एगो साड़ी किन देथिन ना हमरा। मनसुख। हाँ। हाँ ढोरबा। अखन तक जे चुनाव बुढ़वा पाइ नहि भेजलकौ हन, बुझलिही? हाँ। कहता कहली 30,000 रुपया भेजो, तकर बाद तुमको पैसा हम भेजेंगे 1,30,000। गेल होते कहीं दुकान पर भेजे ला। रुक, चेक करै छी। हाँ रे मनसुखा, 30,000 रुपया के तऽ मैसेज आबि गेलौ रे। आबि गेलौ? हाँ बाप। बड़ा माल हो गेलियो दोस्त। ई धंधा जे है अपना सबके परफेक्ट धंधा भेलै। आइ तऽ जे है चूनापुर में हमसब डाका मारि देलियै, आ काल्हि खिना जे हमसब जाकऽ जे है चौरापट्टी में डाका मारबै। ढोलबा। की? थोड़ा पैसा निकाल के ऐश मौज करो। आधा आधा पैसा दुनू आदमी बांटि लै छी। हाँ, आ पंद्रह दुनू पंद्रह आदमी हजार ऐश रुपया। करै छी। हाँ। आ जब पैसा खत्म भऽ जेतै तब दोसरा गाँव में डाका मारबै। डाका मारबै। दुनू आदमी आब ऐश करब। दोस्त, आँय? एहि मोबाइल के सिम तोड़ के रास्ते में फेंक देब, नहीं तो पकड़ा जेबै अपना दुनू गोरा। सही बात कहै छै। जाइ छियै आ चढ़ दै सिम निकालबै आ खाता में फेंक देबै। चल चल, अब पैसा निकाल के ऐश चल, मौज चल, करब चल। रेस्टोरेंट में। चल चल चल। कखन गेलै हमर छोटकी पुतहु पैसा लगबै लए, से अखन तक नहि आयल। बाबूजी, बाबूजी, हम आबि गेलै। देख दे दे। अस्थिर है सर। पैसा लगा गेलियै? हम लगा देलियै, मैसेज एलै हँ। हम की जाने गेलियै, अहाँ सब देखियौ ने पैसा आबि मैसेज गेलै? एलै कि नहि। हम कोनो पढ़ा लिखा छी, हमरा बाबूजी से बुझल पूछ आबै पैसा है। एलै कि नहि एलै? देखियौ ने तऽ। बाबूजी, हम तऽ पैसा लगा देलियै, हमरो फोन में मैसेज नहि एलै। देखियौ ने। मैसेज कहाँ एलै? देखो, ये तो फोन नहीं चलिए ओकरा। फोन के लिए तो फोन नहीं लगे, करके देखथिन अपने फोन से। फोन नहीं लागे है कल? हाँ, फोन करथिन ना। देखथिन ना। हमरा पर के लिए तो देखथिन ना अपना मोबाइल बेस्ट से। बदलखिन हँ। हम बता दै छियै सर के, से सर पैसा भेज देलू आब हमरा जल्दी हाँ से हाँ हाँ बाबूजी बता देथिन आप जल्दी से कहीं भेज देते कन्या हाँ बाबूजी पैसा लाए पैसा देखने- पैसा कथी भाई भाई अरे फोन लागे है ना पैसा पैसा केने है कल हमरा स्विच ऑफ स्विच ऑफ बतबै कल की स्विच ऑफ स्विच ऑफ बतबै है कल अब की करिए भगवान पूरा हमर 30000 रुपया का देख ले 30000 रुपया हम है। ले तो फोन किया ना तो लगे हमरा कल मारे 30000 रुपया हम ले फोन किया ना लगे देखा देख देख हाय देख। हाय हाय हाय। हाय पागल हो गेलिए तुम 30000 रुपया दे उनका तो बाबूजी 30,000 रुपया दऽ देलियै। पैसा बाबूजी ने मंगलकै अरे उएह तऽ हमहूँ कऽ रहल छियै ने बात के नहि है कल जल्दी से फोन कर अहाँ अपना मोबाइल से देखियौ ने धरा कऽ जा फोने नहि लागै ये नहि लागै छै नहि अहाँ अपना मोबाइल से लगैए तऽ ये एना करू देखै छै कोनो छोड़ा सबके पकड़ै छी ओकरा देखै छी बुझलियै आउ बाहरमे देखै छी कतऽ जाइ छथिन अब की करू नहि कतऽ करू जाइ से नहि छथिन? जाइ बाबूजी ये ककरो कतऽ? देखै छियै या पढ़ल लिखल वाला के तऽ कथी हम अनपढ़ छियै हम पैसा लगा के लिए से बता छी अहाँ बुते की भऽ बुझै जायत छी अहाँ हँ नहि बुझाबै है बौआ मंगरुआ हाँ की होला काका की बौआ। छौ बौआ कहलियौ की बौआ कथी देखी न रो ई नंबर जे देखै छी ई नंबर हाँ एहि नंबर पर हम 30,000 रुपया भेजलियै हाँ अखने हम लगा के किया एलियै। की तो उ फोन केने छल हमरा हाँ। कहलकै की से देखिए आपको हम ई जो क्षति हुआ है कन फसल हाँ उसके मुआवजा दे रहे हैं 1,30,000 सरकार से केंद्रीय तीस सरकार हाँ आ कल के पहले 30,000 रुपया भेजिए तकर बाद हम आपको अकाउंट में लगा देते जीरा हैं कोन नंबर बताओ तो हाँ देखी ना बता अस्सी हम 30,000 रुपया लगा दिलियै अस्सी देखिए हम दोबारा फोन करे चल जो नहीं लागे या की नहीं ओ कक्का की भेलै नेटवर्क क्षेत्र से बाहर बतावे है ये बौआ खेत से बाहर ये हाँ। बौआ 30,000 रुपया हम लगा एली बाबूजी के कहला पर हमरा तऽ की नहि बौआ उएह तऽ बात हमरा होइ है कन तखन तऽ फोन हमहूँ लगेलियै नहि लगै है कन रे तू बाबूजी हमरा लग गया 30,000 की की कोनो फ्रॉड बाज वाला के नंबर तो नहीं पकड़ा गेला तोरा फ्रॉड बाज वाला हाँ अरे कहल के हमरा दिल्ली से बाजै छी हाँ। केंद्रीय सरकार या दुआरे फोन बंद कऽ के बिल्ली में घुसि गेलै घुसि गेलै एहन नंबर से कते गोरा के गांव घर में लूट लेलकै आ बाबूजी के बात में आबि कऽ हमहूँ सब विश्वास कर लेली आ चल गेली कुछ तऽ कुछ तऽ पैसा लगबेला हम कक्का अभी तोर पैसा नहीं मिलता तीस 30,000 लगे चलू हाँ हाँ बौआ नहीं मिलता अब कते नीक रोड हम बाज- रखने छली पास ललका चलि गेलै। कपड़ा में बांधि कऽ पेटी में धऽ कऽ लेकिन बाबूजी मारि चुप बौआ सब कथी चुप हम कम से कम ओइ के बाप रे बाप एहिमे बाबूजी के कोन कसूर छै बाप रे हम तऽ लूट गेलहुँ बर्बाद भऽ गेलहुँ इहे ला कहै छियै ने बाबूजी हमरा जे घर में मालकिनी लूट बनै छी ने गेलहुँ, तऽ ई दिन बर्बाद। देखना नहीं मिलता रह हाँ हाँ बड़ी छटकी अहाँ बड़ पटक के नीक बात में मालकिनी रहल। बनै छियै ई तऽ बाबूजी के कहला पर हम पैसा लगा एलियै ने कि अपना मन से लगा एलियै अहाँ सब कहे के कऽ लिअ ओ तऽ 30,000 रुपया हमर बुड़ि गेल हमहूँ तऽ सएह कहै अहाँ छी सब कहे बाबूजी के केने छी हमहूँ सएह कहै छी 30,000 रुपया देथिन ने फेनो पर जाउ अहाँ सब माथा नहि खाउ कम से अब कहना हमरा अपने बीपी लो भऽ जायत तुरंत 30,000 जाउ कम से कम एगो कान में का बनल तऽ ओहो काम अबितै हमरा कला भगबै छथिन जानू कि नहि छनि हमरे आनि के रुपैआ 1,30,000 हाथ में कमैल कान बना देथिन तऽ तहिना हमरा पर छमकै छथिन बैठ कऽ नहि झकैत रह हमरा कोन सुख या रुपैआ जाउ जाउ ओतऽ से बाप रे बाप ब्याज वाला रुपया सब हम जकरा जकरा ब्याज देने छलू ओकरा से उसैल उसैल के हम रखने छलू ओते रुपया सब पानि में डूबि गेल पानि में डूबि गेल देख लेलिए दर्शक बंधु अपने सब देख लेलिए ना अरे आजकल केहन केहन फ्रॉड बाज होइ छै छौड़ा सब फ्रॉड बाज के चक्कर में देखलिए 1,30,000 के बात केलक कहलकै आपको 1,30,000 रुपया मिलेगा आ तै के लाइक के हमरा कहलकै ये 30,000 पहले भेजिए तकर बाद भेजेंगे आ से भेज देलियै आ देखियौ ओकर नहि फोन लागे नहि कोनो पता है कन हम तऽ पूरा लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ यौ सरकार, बर्बाद भऽ गेलहुँ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, आजकल एहन एहन धन्धा बड़ चलै है कन, फ्रॉडबाजीवला चक्कर बहुत चलि रहल है कन। ताहि दुआरे जे गलतीमे हम ठहरलहुँ हन, ओहन गलतीमे अहाँ सब कखनो नहि जायब, कखनो नहि जायब, नहि तऽ हमरे जकाँ अहूँ लुटा जायब।